अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। चालू वित्तीय वर्ष बिहार सरकारक लेल चुनौतीपूर्ण होमय जा रहल अछि। विभिन्न योजनाक अतिरिक्त बोझ सँ सरकारक चिंता बढ़ि गेल अछि। मार्च शुरू होबय सँ पहिने सेहो पैघ निकासी पर रोक लगा देल गेल छल। सरकार के वेतन आ पेंशनक चिंता अछि। राज्यक विकासक दर 14.9% रहत। विशेषज्ञक मानब अछि जे अपन संसाधन सँ कर वसूली सेहो सरकार के लेल एगो चुनौती अछि। विभाग के कर वसूली के लेल अतिरिक्त दबाव आ लक्ष्य देल जा रहल अछि। जनतब दी जे बिहार सरकार 2026-27 के लेल 3,47,000 करोड़ के बजट पेश कयलक अछि। ईरानक संग जारी युद्ध के बीच इजरायलक प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू ईरानी नागरिक के लेल एगो वीडियो संदेश जारी कयलनि। इजरायली पीएम कहलनि जे हम ईरानक बहादुर जनता के लेल अत्याचारक जंजीर सँ मुक्त होय के स्थिति पैदा करब। ईरान के नागरिक एहि मौका के हाथ से नहि जाय दियौ। मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम मिथिलाक अस्तित्व संरक्षणक लेल विभिन्न पुनर्जागरण अभियानक डेग बढ़ौने अछि। एहि क्रम में एकटा आर उपक्रम सांस्कृतिक संरक्षण पुनर्जागरण अभियानक शुभारंभ मधुबनी सँ होमय जा रहल अछि। शुभारंभक रूपे आइ अपराह्न 2 बजे सँ 5 बजे धरि मधुबनी यूनिटक कार्यालय प्रांगण में संकीर्तन, भजन, चर्चा आ फगुआ स्नेह मिलनक कार्यक्रम राखल गेल अछि। एहि कार्यक्रम में मुख्य रूप सँ आगंतुक विज्ञजन एहि अभियानक रूपरेखा पर अपन अपन विचार प्रस्तुत करता आ तदनुसार एकरा आगू बढ़ाओल जायत। एहि अवसर पर पंडित अजय नाथ झा शास्त्री कहलनि जे हुनका मुताबिक प्रारंभ में सांस्कृतिक संरक्षण पुनर्जागरण अभियान में 15 टा बिंदु काज करे हेतु ठेकनायल गेल अछि आ भारतक मिथिला क्षेत्रीय 30 जिला में जिला, प्रखंड एवं पंचायत स्तरीय शाखा के निर्माण कयल जेबाक जनतब भेटल अछि। ईरानक सर्वोच्च नेता अयातुल्लाह अली खामनेई केर मृत्यु के बाद भारतक कतेको राज्य में विरोध प्रदर्शन तेज भ गेल अछि। कश्मीरक अलावा लखनऊ में सेहो शिया समुदाय के लोक सड़क पर उतरि गेल। उत्तर प्रदेश में हाई अलर्ट जारी कयल गेल अछि। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ रवि दिन भोर में बैसार में सब जिला के विशेष सतर्कता बनेबाक निर्देश देलथि। एहि लेल पुलिस आ सुरक्षा एजेंसी लखनऊ सहित राज्यक विभिन्न जिला में निगरानी बढ़ा देलक अछि। महाराष्ट्रक नागपुर जिला में काल्हि रवि दिन भोर में एकटा पैघ दुर्घटना भेल। कटोल तहसीलक राउल गांव स्थित विस्फोटक निर्माण कंपनी एसबीएल एनर्जी में भेल भारी विस्फोट में कम से कम 15 मजदूरक मृत्यु भ गेल अछि आ 18 गोटे गंभीर रूप सँ घायल भ गेल। मिथिला हनुमंत राष्ट्रीय शारीरिक शिक्षा प्रशिक्षण महाविद्यालय लगमा केर निदेशक सह संस्थापक प्राचार्य डॉक्टर के एन झा के हुनक अविस्मरणीय काज सभक लेल उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी सँ सम्मानित होइत देख कऽ मिथिलाक लोक सब अपन खुशी के इजहार करैत डॉक्टर झा के पद्मश्री सँ सम्मानित करबाक मांग सरकार सँ कयलनि अछि। आगामी होली पाबनि के शांतिपूर्ण आ सौहार्दपूर्ण माहौल में संपन्न करेबाक लेल बहेड़ा थाना परिसर में शांति समिति के एगो बैसार आयोजित कयल गेल। बैसार में अनुमंडल पदाधिकारी मनीष कुमार झा, अनुमंडल पुलिस पदाधिकारी बासुकीनाथ झा, शिक्षाविद ऋषभ कुमार, हंसिका कश्यप, शांति समिति के सदस्य, जनप्रतिनिधि आ क्षेत्रक अन्य गणमान्य लोक सब उपस्थित छलाह। खाड़ी देश में बढ़ल तनाव आ युद्ध जेहन हालातक बीच दरभंगा जिला के हजारों मजदूर फंसल अछि। रमजानक महीना में युद्ध के खबर के कारण हुनक परिवार के चिंता और बढ़ गेल अछि। हालांकि एखन मोबाइल फोनक माध्यम सँ अपडेट उपलब्ध अछि, मुदा अनिश्चित स्थिति सँ परिवार बेचैन अछि। जमालपुर थाना क्षेत्रक अंतर्गत झगड़ुआ गाम में रवि दिन भोर में एकटा छोट सन विवाद हिंसक भ गेल। दुर्व्यवहार करे वाली महिला के आश्वस्त करे के कोशिश में एकटा 55 वर्षीय अधवयसू के खंती सं हत्या क देलक। घटना के बाद इलाका में तनाव पैदा भ गेल आ गाम में पुलिस के भारी मौजूदगी तैनात भ गेल। मिथिला सामाजिक मंच हैदराबाद के तत्वावधान में रवि दिन मीरपेट स्थित प्रशांत हिल्स में आयोजित भव्य होली मिलन समारोह में मंचक कार्यकारी अध्यक्ष अखिलेश कुमार मिश्रा, संयोजक राम विनोद झा आ सलाहकार कृष्ण कुमार झा के संग स्थानीय मैथिल समाज होली के विभिन्न रंग आ गुलालक संग उमंग लूटलनि। एहि में मंचक वर्तमान संरक्षक दिगंबर झा, अजित कुमार ठाकुर, सलाहकार तृप्ति नारायण झा, आनंद कुमार झा, सुमन कांत झा तथा शंभु झा आदि उपस्थित छलाह। बोकारो स्टील प्लांट द्वारा बोकारो के सेक्टर 5 पुस्तकालय मैदान में शनि दिन आ रवि दिन आयोजित 2 दिवसीय वसंत मेला में हर बरखक भांति एहि बरख सेहो मैथिल सभक प्रतिष्ठित सामाजिक एवं सांस्कृतिक संस्था मिथिला सांस्कृतिक परिषद बोकारो के इकाई मिथिला महिला समिति के स्टॉल सेहो लोक सभक आकर्षणक केंद्र रहल। सहरसा के अभिनव विवाह भवन में लोजपा प्रदेश महासचिव पूजा चौधरी के नेतृत्व में होली मिलन उत्सव के आयोजन कयल गेल। एहि अवसर पर महिला सब होली मनाबे के महत्व आ परंपरा पर प्रकाश देलनि। संगहि भक्त प्रहलाद आ होलिका के कथा सुनबैत आ उदारता पूर्वक एक दूसरा पर अबीर आ गुलाल लगबैत अपन आनंद व्यक्त कयलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।